कहै छल माय? कहै छलै चारू धाम जेबै पैसा लाय, आब देबै कि नहि देबै धाम, कहलियै जब करबै। चारू धाम जेबै ताहि खातिर पैसा कतऽ से एतै पैसा? आब से तऽ अहाँ जानबै कतऽ से एतै, नहि तऽ हम की कहब, हमरा कहलकै तऽ हम अहाँके कहि देबै। गहूँम किनै लए एक बार पैसे नहि छै, धिया पुता खाय लए रोटी काँ करै छै से। दए देब ने अहाँ, गहूँम काटि लेबै हम। गहूँम काटि लेबै? काटि लेबै ने तऽ जेबै कोनो गिरहत हँ। आनि लेबै भए जेतै ने। गिरहत लऽ जाइ छै आ ककरो लऽ जाइ छै, कतहु नहि एकोटा टका नहि भेटतै ओकरा। पिलसिंग उठै छै तऽ फटाक सिना जाकऽ छोटका बेटाके देल जाइ छै। से तऽ बुझलियै जे देख कथी दुइटा धिया पुता भेलै, कए टाके केलकै तब तऽ हाय बाबा छोटका, हाय बाबा छोटका। तऽ ताहिमे छोटके नहि लोक कोनो बेसी बात। मरबे करै छै ने, छोटका बेटा पुतोह एहन नहि करै छै जे घरके ने घाट करै छथिन। छोटका बेटा पुतोह तऽ जा ने छोटके बेटा पुतोह लऽ लेतै पैसा, कथी लए ना आबै छै खुशामद करै लए? बेटा छै तऽ फर छै ने कहि गोरा। फर छै कहि कऽ तऽ ओते बेटा लए राखियो देतै तब की? कथी रहि बेटा गेल? कहियो जन्मा देतै के तब की? जवान करि देलक तऽ वएह बहुत भए गेलै ने। अहाँ ओते कथी लए घसै छियै? नहि देबै तऽ नहि दियौ ने, सीधा बात। हमरा लए बेसी मुँह लगल नहि बजू, से कहि दै छी हम। तऽ मांगलक हमरा कहै छियै कथी कहियै माँ, तऽ जएह कहबै वएह ने कहब। नहि, एक बैगे सुना दियौ, नहि हेतै पैसा। अहीं सुनाबू, हमर बुद्धि नहि हैत। एक बैगे सुना दियौ, पैसा ऐसा नहि छै ओते, नहि भाषण करैके छै। तीर्थ करऽ जाइ छै, तीर्थ करऽ जेतै तऽ देना देतै सब किछु उठा कऽ छोटका बेटाके। किया तऽ लोक जाइ नहि छै, माँ जाइ छै तऽ अहाँ कहै छियै नहि जाउ, अपने बाल बच्चा लग जाइ छै कि अहाँ अपना लागि जाइ छै? बाल बच्चा लग जाइ छै। तऽ ककरा लग जाइ छै? अपना से बाल बच्चा लग जाइ छै। आब ओ बूढ़ भेलै तऽ ओ लग मे बाल बच्चा छै तकरा करबे नहि करै छै आ तीर्थ कर जाइ छै पुण्य कमबै लए बाल बच्चा लग। तऽ अपनो रोग कुछ गलती छै ने, अपनो गलती नहि छै। मानै छियै बुढ़िया के तऽ 7 दिना कहलियै कि हमरे दिसन खो, सेवा नहि करिह काम, से तऽ मानबे नहि करै छै। ओ सोचै छै हमरा काम करेतै तऽ केना करतै, तऽ नहि ओहि बेटा पितो लग जे छोटके लग। ओकरा जमुनी वाली के नहि हेतै सएह दशा हेतै ओकरा, लाठी लए कऽ लड़ैत लड़ैत जमुनी वाली जकाँ। देखै छी ने भगवता मायके नहि देखने छियै? देखने छियै ने। वएह दशा हेतै ओकरो। बहुत नीक एक कहत। खोचार एना से देलक कि छोटका लग गेला, ओना से मारलक खोचार के ओना यार एहि बहुत खेत के नीक पानि ओहि खेत आ ओहि खेत के पानि बहुत नीक ने कहत लोग। कथी नीक फल्लाँ कहै? एना करै छै। कथी नीक कऽ देलक? वएह तऽ करबै, ओना खचार मारबै तऽ तऽ की करबै, सेटा दए देने छै छोटका के, अखनी एतै हमरा लए भाषण करै लए। मायक मुँह मे सुनायल। खेतो जे 10 कट्ठा अपना नाम पर राखने छै तऽ कहने छै बोरे 5 कट्ठा क्या लेतै, कहै छै से? नहि कहै छै। तऽ नहि कहै छै तऽ जा ने अपन काम करे ने। अपनो सामान छै ने खटि मन मन धान उपजा के ठेक भरि लेलकै, भाषण करै छै। आब दे ने बुढ़िया के, हमरा लए कहियो मांगे लए। या तऽ फेर कहलकै आबै छै बौआ। हमरा लए एतै तऽ हम कहलकै कहियो यौ। मांगे लए। कहलकै बौआ एतै तऽ हम आबै छी कनिया, तऽ कहलियै आबू, अहाँ कहब हम राखने बात छै भजा के टका भारुए टा ऐसी पैसा भाषण जाइ खराब छियै। नहि करू। सब लोग तऽ अखनिये से हमरा हुचारि लगेने छै, आब छै अंगना मे छोड़ा कि नहि, कनिया छै कि नहि छै, वएह तऽ छै। कहलहुँ बौआ के? कहलियै, अहीं कहू ने, हम की कहब? देखी अपन आ ओकर बैठो दुनू ने। प्राणी मे विचार भऽ तब बैठो ने। तऽ आब। बौआ रे, अहाँ एलियै ने कथी कहै तऽ छी? विचारि लेबै मने। एगो मेला जेबै तीर्थ। तऽ जा नहि होइ छौ? देखी छुछे हमरा की जेबऽ। कहै छी? तऽ हम की करबै, हमरा पैसा छै काल्हि? रो भरि गाम के लोग जाइ छै, बूढ़ ठेल जवान जते छै सब जाइ छै तीर्थ घुरै लए। हमरा ओहि तीर्थ तीर्थ से लेना देना नहि छै, तोरा जाइके छौ तऽ जो। एना किया बजै छी? पैसा रहतै तब ने देबौ गे। तू बेटा छी तऽ तू पैसा नहि देबही तऽ लोग देतै रे? 10 कट्ठा जमीन जे राखल छै हमरे खातिर। तऽ की करबै, 10 कट्ठा जमीन छै तऽ वएह कहब। दुइटा धिया पुता छै हमर, देखली आइ तक कोरो के लेली है, कहली हँ इहो हमरे पोता पोती छियै। कते बाज हमरा नीक आँय? लागैया। उ गप सब है कहल तोरा पछता होइ छलौ? आ तोरा पैसा ले ला पछता होइ छलौ? कोनो भाजे तऽ पोसेले ने धिया पुता। कोनो भाज पोसेला? लहरा मे रहलो कनी दिन, कनी दिन हमहूँ कहियो कहियो लेलियो। धैन ओकर नाना नानी जे ओकरा पोसि कऽ लम्बा नमहर केलकै। बेसी नैहरे मे हम रहलियै तब भेना कहैया बेटा ने, अहाँके तऽ तहिना एक बानी यऽ। पैसा के जरूरी पर छै ना पोसि दै छै। तऽ के तीर्थ पोसि करै दै छै। छै साउस ससुरा पोसि देतै के? गे जो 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 ओहि छोड़ा राम खेलना जो। तू नहि देबही? नहि, हमरा पास कनियो ने देबही, पाँच हमरा सौ। पैसे नहि छै, देबो कतऽ से हम? पैसा बुढ़ा पेंशन उठल तऽ देलियै ने ओकरा बौआ। हँ। देलियै तऽ हम दवाइ दारू करै 8 छियै 8 ने। हजार 10 10 हजार जे जाउ उठा ने कऽ दै मांगि छै। लेबै। नहि छै हमरो अखनी तऽ मजबूरी बुझबै ने। तखनी भावना जाके से ओकरा दै छै। मांगबै ओ देतै 2000, तू पानो से ला ने। नहि छै पैसा, जाउ नहि ने छै। ओ देतै तब ने जो अपन काम देखल कर जेतै। है, जो कर जो, जो कर जो। बाप रे छोड़ा दिमाग खराब नहि करब। सही जवाब सुना दै छै हमरा तऽ कुछो नहि फुरै छै। एगे जो मांगे ह देतो तऽ देतो आ नहि देतो तऽ तीर्थ व्रत नहि जो। जेबै हम। तऽ जेबही तऽ जो ना, धान बेच ले टेकमा से निकालि कऽ। बेच कते लेबै मुँह लगै करबो। छौ। तू नहि देबही पैसा तऽ हमरा जाय के रहबै। जो ने, जेबो कर ना। जरी जाइ छी। जो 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 भाषण करी। जरी जाइ छै संग बनि। जाइ छियै देखबो छै कि नहि छै, कतऽ छै नहि छै। पैसा अथी कथी केना की भेलै तऽ? देलकै या कहलकै आब कामो नहि भेलै सवेरे, कहलकै जो पैसे का ये कारोबार कए ले, आइ नहि रहतै, आइ हाफे काम चले, कनि एकला केलियै ने ऑफिसमे। ए पैसा उठा के लाबलियै? तऽ चलू ने जे कनि ब्यूटी पार्लर आबरो साबरो मिलाबो, कनि फेस आर क्लीन आर ब्लीचिंग आर करबै, चलू ने। से तऽ यहाँ आइ 2-3 दिन से कहै छलियै तऽ कहने रहू पैसा उठतै हँ, तब अहाँ ने। कहलियै ने तऽ पैसा उठल ने? ए तऽ कमबै छै केकरा ला? हमरे। दुनू प्राणी छी। तऽ दुनू प्राणी मे खुश नहि रहबै, अहाँके दुख हम नहि बुझबै, हमर दुख अहाँ नहि बुझबै तऽ बुझतै के? वएह के बुझतै? जे जे सएह गोटे लेबै। दुख के ने बुझै छै सब। जे जे लेबै से से लिअ, जेना जेना मन होइए तेना तेना कमबै छियै ने, सरकारी नौकरी हँ, छै। चलू ने 2 टा साड़ियो लेबै, कनि पायलो तायल कनि बनाबै। आ बहिनो लए किछो किछो लए लै छियै तऽ नहि हँ, हेतै? बहिनो आ लेबै। ओहि आबैत रहै छै, ओकरो ओहिठिना नहि ने ओते छै भाँज, ओहि आबै छै एहिठिना आशा जुड़ैत रहै छै। कहने रहै हमरा बिना जे पैसा उठतऽ ने हमरा अथी जीन्स कीन दिअ या भेज। हँ, हेतै, चलू ने। चिकनका ओकरा कीन देबै। फटल फटल कीन देबै। हँ, ये नया मॉडलमे छै। आ एकटा जे होइए अहाँके ई बैग यऽ, एहने बैग एकटा ओकरो कीन देबै। हेतै, कीन देबै, ऐसे नीक कीन देबै। हँ, एहिसँ नीक कनि कारी वाला कीन देबै, लाल केश छै तऽ करिया बैग रहतै तऽ नीक रहतै। एकटा गोर फक फक छै ने। अच्छा, पैसा ओ रहतै तऽ एकटा घड़ियो कीन देबै। हेतै। अपना सैरे आरके ने देब। आइए अखनिए जेबा? हँ, चलू ने तऽ। तऽ जाउ ने, पानि लऽ कऽ कनि पूरा तोरा कराउ आ चलि जेबै, पानि कनि अच्छा पी छी। अच्छा, लिए चलू, चलू, लाइनो कटि गेलै, चलू। ए, लाइन तऽ कटिए गेलै, नहि कोनो। तऽ केना? जाउ ने, अथी लऽ ने कनि। पानि पीबै? पानि लऽ। अच्छा, लिए राख। कह, जखनी आबै छै तखनी दुनू टा रहै छै घरे दुआरिमे, कतऽ रहै छै नहि रहै छै। एकटा तऽ मुँहरी झाँकि देलकै आ दोसर लए फड़ि जाइ छियै, ओ की करतै आ नहि करतै। कोना छी बौआ रे, रामखेलना रे? की भेलै? बाप रे, बड़ी हाल। कथी ले घाममे रहै छी, की करैत रहै छी घरमे रे? आइते छै नि बया से नहि रहै छी, काम पर गेल रहियै गे। 10 हल्ला देलियै तब बहरेलियै। की हैं भेलो गे? बहुत दिन पे गेलियै। बहुत दिन पर एलियै तब, हम पड़ोसनी छियै ने, बहुते दिन पर एलियै। नहि छी तऽ मरिये, लेकिन आबै तऽ नहि ने रहै छी। तोरो कोइ मताहा दैत रहै छौ, छिनकल रहै छी, खा लै छी, चलि जाइ छी, कोनो से कोनो ओते मतलब नहि ने राखै छी। की भेल? तोरो मनमे वएह छौ माथा। हम हम की कहै छियौ गे? कतऽ जाइ छी? एहिठिना बैठ न। कह ने, हैया गमछा देखै छी ने, घाम से भीज गेलै, ले एली, ले कऽ। पैसा दिअ पड़तौ 3000। पैसा की करबी तू गे? जेबै तीर्थ मेला घुरै लए जेबै, बड्ड लोग जाइ छै, सब सौंसे गाम के जाइ छै लोग आर। तऽ गई लाख मे चलि जेती, नीके हेतियौ माय। हँ माय, लेकिन हे पैसा तऽ बड़ी अभाव छै आइकाल्हि। पैसा कहाँ एखनी ऑफिसो मे हे देलकै? भगवान, केना करो, हम नहि जीबै। पैसा देतियौ माय तऽ तोरो दुइटा से छै लाख तऽ हमरा पैतियौ। बेटा छै रे, एहन खमहा सनसन मोटका, से हमरा कोइ नहि कहै छी जाय लए, कोइ नहि पैसा दै छी। जो ने, हम तऽ कहै छियौ ले, हैया ई धान के बोरा छै, लए ले जो, ओहिसँ भए जेतौ। पैसा रहतै तऽ तोरा नहि देबौ तऽ केकरा देबै गे? तोरा पैसा नहि छौ। है तेरी ने, पैसा रहतै एकटा एकटा टका लए तरसै छै। अखनी 2 महीनासँ तलब रुकल छै हमर। हम ई धान के बोरा लए कऽ जेबै बेच कऽ, तब जेबै मेला। ओहो हेत नहि छौ, 10 छौ कि कते छौ, ओहि लए हेतौ तऽ जो। नहि, जतऽ से 10 भाँज के पैसा ला हमरा। कर्जा मे नहि लाबऽ सकबो हम, कर्जा मांगैयो ले जाइ छियै, लोग नहि दै छौ हमरा। लोग तऽ माय बाप खातिर कते ऋण कर्जा कए कऽ पटबै छै रे, जबरदस्ती। गे, माय बाप मरे छै तऽ ऋण कर्जा कए कऽ भोज भात करै छै, आ ओ जबरदस्ती घरमे जाहि साल रह जब पैसा रहै छै तू तऽ तब कतौ जतरा नहि बनबै छी। जतरा हम असगरे बनेबै। आखिरी चारू धाम के तू जतरा बनेने चारू छी। धाम के सौंसे टोल के लोग जाइ छै तऽ चारू। चलि जेतौ लाख। छुछे हम चलि जेबै? पैसा रहतो माय तब ने देबो गे, कथी लए बेसी दिमाग? कोनो भाँज कर न। भाँज जो ने, तोही भाँज लगाबिहे जो। हमरा के देतौ बूढ़ सूढ़ के पैसा? हमरा के चिन्है छै आब? ओ छौड़ा लग गेलियै, ओ तऽ साफे मुड़ी झाँकि देलकै। जो ने, तू कोनो भाँज लगा लिहे गे, हमरा लग रहै छी तऽ माय हम दए देतियौ ओ पैसा। कहै छै जे ओकरा लग मरै छी, छोटका बेटा पुतोह लग। भैयार वाली पैसा उठलो की केलही? हैं? देखी तऽ, क्या दिन सब कहै छै हमरा एकटा तेल के शीशी लए देलक, ओहिना केश फुरफुर करै छै। पैसा नहि छै, केकरा लए मुँह छोड़बै हम? बेजती होइ छै ने। तऽ एकर मतलब हम नहि जाइ? तोरा जाउ ने, कहलियौ जाबे माय तोरा एको दिन नहि नहि जो, तोरा कहै छियौ एको दिन नहि जो। मुँह लए कऽ छुछे चलि जेबै हम। से आब जेना जेबी तेना तू जेबी तऽ हम केना करबो से हमरा? लेकिन माय, तू चलि जो, लेकिन जेबै हम कथी लए कऽ से नहि कहै छी। तऽ कहलियौ हमरा लए तऽ 10 सेर धान छौ, लए ले, चलि। पैसा के अभाव छै, पैसा रहितियै तऽ हम तोरा कहऽ नहि पड़तियौ, के जाय कहती तीरथ जेबै, धड़ाक सुना निकलि जो पैसा फटाक ना गिन के दए दै। वएह तऽ नहि छै मैया एखन पैसा। कह छै तऽ बेटा 2टा छै आ से अखनी 500 टका नहि दै छै आ 2025 के देतै? रौद मे एलियै देखै छियै माय गे, चाहियो टा ने बाजार मे कतौ पी। हाँ हाँ ले बफा ले चलि आबते रहली। हैया अखनी हैया देखै छी कुर्रा करै छी। अते सामान आनि कऽ दै छै घर मे बहुरिया के सिंगार पेटार, एकदम से बोरनी उखाड़ै छै, बाजार लए जाइ छै, की करै छै नहि करै छै। आँय 2-2 हजार 25-25 सौ टका के बिल बनबै छै मनिहारा मे। एकरा बेसी बेसी बजऽ लगली माय। आँय लौगे बजै छै। अते प्यार से तोरा कहै छौ, तू बात नहि बुझै छी। लोग कहै छै कि राम खेलना बहुरिया के लए छौ, बैठा दै छै ओहि। तऽ अपना बहुरिया के ब्यूटी पार्लर मे अपना बहुरिया के बैठबै छी कि लोगा बहुरिया के जाके कथी बैठबै? बोलै कहू तऽ हम कुछो करबै। अखनी हम पैसा मांगै अहाँ नहि दै छी हमरा, सएह दै छै ने लाइफ के, हम अपन पीने उड़ै छी तोरा कुछो हमर करबै। बेटा छै तऽ हमरा देतै ने पैसा। तऽ बेटा के रहितियौ तऽ दए ने दैतियौ गे। तब अखनी तऽ खरीद कुछो से कुछो बाजऽ लगै छी, तामा चढ़बैत रहै छी माय हमरा। हमरे बारे मे से बजैत रहै छै बुढ़िया तऽ रति पर घर के बेटी छै, ककरो डेह नहि डाही। वएह तऽ। उ कहियो ने कहै छै माय के नहि दे पैसा। हम नहि कहै छियै नहि दै। उ तऽ अखनियो कहलकै माय से लऽ कऽ 500 1000 टका हमरा बाजार के काम छलै, तेल लैती आ तब तू चलि गेली उल्टे। आब एहिना रहलै बजै बला कहै बात। छै रामचरना कहै छै कि दही ने राम खेलना के ओते टाका उठै छौ दै छियै नहि ओ नहि दै छौ पैसा। जाइते छियै तेहन के फटकार लऽ के जे घुरि गेलियै। हैं हे गे, गाम मे माय तू बूढ़ भए गेली गे, तोरा नहि कोइ चिन्है छौ गे। वएह कोनो से लए कऽ बेगरता करबी तऽ ओकरा ओ करिया धरा देलक, के कहै छौ तोरा जाय लागी? तऽ बेटा छै तऽ ओकरो से पूछऽ पड़तै। बेटा छै तऽ देलको 5 गो टका गे, बोलै भरोस देलको माय गे। कि जाइते छै कहै छै जो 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 ओकरा की हम हम कहलियौ जो, हम तऽ कहै छियौ माय के तीरथ जेबी तऽ चलि जो। छुछे मुँह कहै छी तहूँ जो जेबही जा तऽ जो, केकरो से लए ले, लेकिन छुछे मुँह हम हैया चलि जेबै। तऽ हमरा लग रहतौ तब ने देबौ। बड़ बजै छै। बा एते बजेबी माय, एके रे गबले गिर के कते गाब दी गे। जोतले यहाँ तर मे तू हर घुरबैत रही, यहाँ तर आगू सब हम आदमी जाइ छै छियै नहि। तोरा आरके दुनू प्राणी चारू है। प्राणी नीक से रहिया, हम जाइ छियै। नहि जेबै नहि हेतै, लोग चलि गेलै तऽ की हेतै, हम नहि जेबै। नहि से नहि कहै छौ, नहि जो तू चल जो। माय आगे ए ए गे सुन ना गे। के नहि यौ बातो ने समझै। ए सुन ना यहाँ गे, बुझै नहि छियै पैसा एकटा टका दै बला किया। अच्छा लिअ। माय आगे कथी लए हल्ला करै छी तू ओते रे? रे कथी लए हल्ला करै छी? कथी लए नाचल चल जाइ छी? नाचल जेबै ने, जाइ छी खेत छै ने 10 10 कट्ठा हमरा नाम, जकरा मन हेतै नाम तकरा नाम कए देबै, पैसा उठा कऽ चलि जेबै, कलर बना देबौ, दुनू टा के भीख मंगा देबौ हम। से तऽ राखि कऽ जेबही। हँ जेबै ना। तोरे खेत भए गेल छौ तऽ गे। हमर छियै ने तऽ ककर छियै? हमर बाप के खेत छलै। बाप से लिह जोर, बाप मरि कोन बाप? बाप मरि गेल छै तकर मतलब कि हमर खेत नहि जाइ छियै? छियै हम। चल यहाँ तू ओठा गर्दन तोड़ि देबो जाइ छियै हम, जाइ छियै से। वएह बुढ़िया जे से नहि बजू। एकरा रे सुता जखनी ककरो ना जाइ छै खेत पर पैसा उठेबै ओहिना मुड़ी घुरा दियौ। खेत जाइ छै लोगन आमे करबा पैसा उठेबा चलि जाइत रहबो। तो एहिटा छी गाम मे। खत्ता मे भीख मंगा देबो, कलर बना ओहि खेत लए कऽ फूलै छिन दुनू टा फूलै छी ने हमरा दशा। जो ने चाटि कऽ बैठ छी आ तोरा कोन दशा करबो सब तू बुझिए। जाइ छियै हे से। तोरा दशा अखनी खाइ छी केला दला आबै छी झाँकि लै छियै खा कऽ पड़ि रहै छी, बड बुझऽ लगलै। अते धमकी हमरा नहि देखा, ओन्ने मरि जेबै हेल डूम के ओन्ने रहि जेबै तोरा। तऽ खेत बेच के की करबी? मरैए के छौ तऽ चल जो कोनो लदी मे मरि जिया। नहि अबौ, तू नहि करबी हमरा, दुनू टामे से कोइ ककरो आसान छै, हम जाइ छियै। खेत बेच लै धमकी छै, दै छी खेत हमरा, बेच के लै छै। करतौ? नहि करियह लेकिन जेबे नहि करबो हम। तोरा बाटी बिकतौ खेत गे? हमरा बुझी तऽ एक भैया नाम संयुक्त छ दुनू माय बेटा के, तू बेच छाप देबही आ उ नहि बेटा के नहि बिकतै, हम नहि बुझै छियै गे। ओकरो जाइ छियै लए जेबै ने। ओकरा उ जेतौ। देखी ने हम फुसियेबै उ तऽ जेतै तोरा ने। जी काटि लेतौ कखनी मालूमो नहि हेतौ तोरा। हँ राम खेलना छै, धमका दै छी आ चलि जाइ छी। जाउ ने तैयारी हुन बाजार जाय पड़तै, जाउ ने। अच्छा चलिए।